सावन के महीना घड़ी पावन छै महान आ बेटियो ताला का जेबै खीर पूरी पकवान। तोहर बाप भीख मांगा फकीरबा गछि लेलका सब कुछ कि हम घड़ी देबै, हम हलमानी देबै, सिकरी देबै, आय आ हमरा बेटा के कुछो नहीं देला। तो बाबू कोन जरूरी छले? माय के मरला के बाद अब माइयो हमही भेलियो आ बापो हमही भेलियो, सब किछु हम बना सोना के नी एलियो, अपने से अपने से नी एलियो। पबनी छै हमरा सबके घड़ी पबनी होइया, तोरा सबके नहीं होइ छौ, ताहिके चलते खीर आ पूरी बना के लऽ के चलि एलियो। सावन के महीना घड़ी पावन छै महान, सावन के महीना घड़ी पावन छै महान आ बेटियो ताला का जेबै खीर पूरी पकवान, हो हो बेटियो ताला का जेबै खीर पूरी पकवान। घड़ी पावन छै महान, घड़ी पावन छै महान। आइ घड़ी पाबनि छै। हमर बुढ़िया जे जिंदा रहै छलै तऽ घड़ी पाबनि अपने से करै छलै आ बेटी लए सनेस बाड़ी बना कऽ दै छलै आ हम पहुँचा दै छलियै। आँय आ बुढ़िया जहिया से मरलै तहिया से हमरा अपने सब पबनी करे पड़ैया। आँय आ बेटियो गाँव जाइके रहैया, सनेस बाड़ी बनबैके रहैया तऽ अपने से हैया बना लै छियै आ चलि जाइ छियै। आ की कहतै, हमरा बेटी सबके घड़ी पबनी होइ नहि छै, उएह दुआरे कहलियै खीर पूरी बना लै छियै आ दऽ आबै छियै, जे भगवती पर चढ़तै ओ वला बना के खीर पूरी राखि देलियै, पर प्रसाद सब बना के राखि देलियै आ चढ़ा देलियै। आब इएह अलग से बनबै छियै, बेटीके ससुरारि जेबै हम दै लए, दै लए जेबै। जखन ते हमर बेटी देखतै कि हमर बाबू खीर पूरी सब लऽ के आयल घड़ी पबनीमे तऽ बड़ खुश हेतै हमर बेटी, बड़ खुश हेतै। कहतै कम से कम माय नहि यऽ तऽ बापो तऽ बना के लऽ के आयल, आँय बड़ खुश हेतै। कहलियै बेलनापुर वाली साँझ में खीर पूरी अधिक क बना लीह, किया तऽ हम साँझ में एबो, हमरा सबके घड़ी पाबनि नहीं ने होइ छै। हाँ कथी कहल हँ समधियाना से? समधियाना के तऽ हम एक घोट पानी नहीं पीबै आ समधियाना के खीर पूरी खेबै। ओहि भिखरबा घर के, ओहि भिखरबा के तऽ हम देखेला नहीं चाहै छियै। हाँ हमरा ओकर चाल व्यवहार नहीं नीक लागल, सब कुछ गछि कऽ हमरा कुछो नहीं देलक बेटा के बियाह में। हाँ ओकरा हम नहीं दूरा पर टोपे देबै ना, ओकर नाम चर्चा नहीं ना। तू बना लिह अधिक क, हम ये बस साँझ में तोरे घरे खियाला। हाँ ठीक है, रखै छियै। हाँ जाइ छी घरे। सवेरे सवेरे मम्मी जी उठि कऽ कहाँ चलि गेलखिन, नहि चलि गेलखिन से नहि जाय बुझा। तऽ कतहु निकलै छथिन तऽ ई नहि होइ कि बता दै छी कन्याके की घरमे बनतै, खाना पीना नहि बनतै। और ओनाहिते भी आइ तऽ घड़ी पाबनि छै, आइ तऽ कुछ नीके नुकुत बनेथिन गऽ तऽ हमरा कहि देथिन, बता देथिन, ला कऽ देथिन तब ने हम बना कऽ दऽ दितियै। अच्छा देखो ने कहाँ चलि गेलखिन हँ। ये कहाँ गेला हे मम्मी जी? हाँ हाँ मम्मी जी एलियन। एक बेर हमरा बात के कोनो जवाब दै छै? आँय जी मम्मी जी कहथिन, कहाँ गेल छलखिन हँ? हुनके बारेमे बजै छलियन हँ। हमरा बारे में तू किया बजबा? आ कोन लेना देना हमरा से तोरा? भरि दिन बिछाना कऽ कऽ सुतल रह ना, महारानी के बेटी छ ने। आ कोनो काम करता तोरा सुझै नहीं छ? आ भरि दिन टांग पर टांग चढ़ा कऽ सुतल रहते। नहीं मम्मी जी हम तऽ बेसी ई पूछै छलियै कि खाना पीना में की बनतै, तें दुआरे। खाना पीना में की बनेबा? बाप के करेजी के उसीन ला आ ओकरा छील क आ कढ़ी में धऽ कऽ बड़ी बना कऽ खा ला, आर कथी करबा? मम्मी जी केहन बात बजै छथिन, हमर बाबू के बारे में एना नहीं कहथिन, हमरा बुरा लगैया। हाँ तऽ बुरा हमरो लागल छलै यत्ता पर, यत्ता पर हमरा बुरा लागल छलै जाहि दिन तोहर बाप भीख मांगा फकीरबा गछि लेलका सब कुछ कि हम घड़ी देबै, हम हलमानी देबै, सिकरी देबै, आँय आ हमरा बेटा के कुछो नहीं देला। तही दिन हमरा बड़ा दुख भेल रहे कि भिखमंगा के बेटी के उठा के ली अयली आ ई भिखमंगा के बेटी के बाप कुछो नहीं देलक, हमरा बेटा के कोनो चीज नहीं देलक। आँय आ कहलकै हमर बेटी महारानी बनि अरे सब दिन एकेटा बात के लऽ कऽ ताना मारै छथिन। हमर बाबूजी के जे जुड़लै से तऽ हिनका देबे केलखिन, आब हिनका की चाही? ओनाहितो भी भगवान भगवती के कृपा से तऽ घर में कोनो चीज के कमी नहीं छै, तब किया हमेशा दान दहेज हमर बाप के नाम लेत रहै छथिन? है ओइ घर में कोनो चीज के कमी नहीं रहे तऽ हम लक्ष्मी निया छी तै ना हमरा घर दुआर है। आँय? तोरा बाप लेखन पपिया हवा नहीं न छी। आँय? आ बड़का महारानी बने अबैया महारानी, आ मुंह लेबे के जे जवाब देबे तऽ चुरकी उखाड़ि लेबौ चुरकी। हाँ, हमरा मुंह लागल जवाब नहीं दे। तू हमर सास नहीं छे, हम तोहर सास छो, तू हमर पुतहु छे, तऽ पुतहुए बनि कऽ रह। हाँ, हम तऽ बस एतबे पूछलियै कि खाना में की बनेबै। खाना में कुछ नहीं बनते, कुछ नहीं बनते खाना में। तऽ की खैथिन गो? तऽ नहीं बनेबै तऽ फेर हमरे बात कहथिन कि तू खाना नहीं बनेला। हमर हिस्सा खाना पीना नहीं बनै है। हाँ, आ तरकारी आइ नहीं बनै है, खाली रोटी पका ली है आ नून तेल प्याज काट के तू खा ली है। हम जाइ छी गाँव में, गाँव में जा रहल छी हम। तोर तरकारी नहीं खर्चा करिए, रह दी फ्रिज में। हाँ। हे भगवान, केहन हमर सास भऽ गेलखिन। कतबो नीकसँ हम बचियौ, कतबो नीकसँ, कतबो प्यारसँ, कतबो कऽ धऽ दियौ, तैयो कोनो नाम जस नहि। जाइ छियै गाँव में, कतेको के फोन कहने छियै, केकरो घरे जेबै आ खीर आ पूरी भरि पेट खा लेबै। ई भिख मंगा के बेटी पबनी तिहार में मुंह तकते आ नून तेल प्याज खेते, हमरा ला कैला कोई झकते? हमरा खाए पिए के कोई कमी नहीं, कतौ खा लेबै। दाय गे बेटी गे, कहाँ छ गे? ए बाबू, तू गे केम्हर गे लगे? बाबू, गोर लगै छियै। नीके रहा, नीके रहा दाय। बाबू, तू आबि गेल? हँ, आइ घड़ी पबनी छलै, ताहि के चलते हमरा आबै पड़लो। कहलियै पाबनि तिहार के बहाने जाइ छी, बेटियो से बैठ ना, भेंट घाट कऽ लेब। एहिमे खीर छौ, अरे आहा, अले। घरमे छी एखन? हँ, माय तऽ हम नहि दाय, जे बना सोना के दै तऽ हम लऽ के अइतियौ। तऽ बाबू, कोन जरूरी छलै? माय के मरला के बाद आब माइयो हमही भेलियौ आ बापो हमही भेलियौ। सब किछु हम बना सोना के नहीं एलियौ, अपने से, अपने से नहीं एलियौ। तऽ कोन जरूरी छलै हन नहि लऽ कऽ आबिता? अकेले कहिने धेने अबा आँय? बुझी कथी आइ गे परेशानी? जरूरी केना नहि आइ गे? आइ घड़ी पबनी छै, हमरा सबके घड़ी पबनी होइया, तोरा सबके नहि होइ छौ। तू सब ओनाहिते रहिते, ताहिके चलते खीर आ पूरी बना के लऽ के चलि एलियौ, लऽ के चलि एलियै। घरमे नहि देखै छै यौ, समधिनी कहाँ गेलखुन? माय घरमे नहि छै, कतहु गाँव गेलखिन हँ, बाहर गाँवे तरफ। ओ, आओर सब बेटी ठीक छै? हँ बाबू, तू बैठा, हम चाय बना के लऽ कऽ अबै छियै। नीना बा, नीना बा। हँ। चाय बना के नीना बा। बरदार भीख मंगा के बेटी जे घर में हमरा झोरा बोरा लेके गेला ता गर्दन पकड़ के तोरा बाहर निकाल देबो। जे भीख मंगा लेके एलौ हन खीर पूरी, सही हाथे लेके जेतै अपना घरे। हम भिखार के घरे के नहीं खाइ छी। एकर कोनो काज है जे हमरा घरे खीर आ पूरी लेके आय? माय, केहन भीख बात करै छथिन? मंगा। अरे, केहन बात करै छथिन? घरी पाबनि है, हमर बाबूजी अपना हाथ से बना कऽ रखलखिन हँ, और तब कहै छथिन कि नहि खाइ ला, नहि रखै ला। तऽ जही हाथ से बना कऽ ललकौआ, तही गोर से कही चलि जाला बाप के एतऽ से। समधिनी, नमस्कार। कहलियै एना किया बाजि रहल छियै अपने? हाय, तऽ की तोर भेलै? आइ पाबनि तिहार के दिन छलै, ताहि दुआरे हम खीर आ पूरी अपना बेटी खातिर लऽ कऽ एलहुँ हन। कहलहुँ अहाँ सबके तऽ पाबनि हेबे नहि करैया घड़ी पाबनि। है तऽ पाबनि नहि होइ छै तऽ हमरा खाय के कमी है? आँय? अरे, 10 घर से अतै खीर पूरी कचौड़ी, घर हमर भरि जायत। आँय? कि हम भीख मंगा के पैरा तकै छी कि भिखरबा एतै लेके खेबै? आँय? ई झोरा में, ई झोरा में, ई झोरा में कहीं सर सनेस भेलैया? आँय? लोक के तऽ देखै छै बेटी पुतोह के आबै छै बड़का बड़का भार, एहिए खीर के टोकना रहै छै, एहिए चंगेरी में पूरी रहै छै, आँय, रंग बिरंग के कपड़ा लत्ता साड़ी रहै छै, आ तू ई झोरा में कथी लके अइले? आँय समधिनी? देखियौ, बात एहन छै, आँय? हम बुझै छियै अहाँके कोनो चीजके कमी नहि भगवान देने यऽ, लेकिन एक बेटीके आस नैहरे पर रहै छै कि आइ पाबनि तिहार यऽ, हमरा नैहरा से की आयत नहि आयत लऽ के हमर नैहराके से भाय भाव। ओहिके यास रहै छै, ताहि दुआरे हम लऽ कऽ एलहुँ हन आ तब जाके एना बजै छियै। आँय, ई जे कहै छथिन चंगेरा भरि भरिके लऽ कऽ आबै लए पूरी आ खीर सब टकना भरि भरिके, जते हमरा औकात यऽ भगवान देने ओते तऽ हम लऽ कऽ एलहुँ। अब टकना भरि के हम तोरा औकात नहीं है खीर पूरी लेके आबे तऽ झोरा में किया लेके अइले? जो जो एता से कोई जरूरी नहीं। अरे जी हमर बाबूजी के झुरले से हमर बाबू लऽ कऽ एलै माय, तऽ एना केना कहै छथिन जाय लए? बड़ा तोहर लोल पटर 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 बोलै छौ, लोल के धागा सुइया धागा से सी देबो। हाँ जो घर में, घर में जो माय निकल एता से। हमर बाबू आयल छथिन। जा, खीर पूरी उठा। समझी केना बजै छियै? भऽ खीर पूरी गेलै। उठा हम आ बुझै निकल हमरा घर से। तोरा बाप के घर जाता पड़े, भागो निकाल। माय। भाग भाग यहाँ से। भीख मांगा कला रबा इतना लेकर खीर पूरी अइले जे एते रुपैया पैसा देते बेटी चोरा का आ लेकर जाए। एना नहि हाँ? कहै छथिन, हमर बाबू के घर से भेज दो कने भगाबथिन ना। हम तोरा कहि देलियौ, हम तोर सास माय छियौ, जे कहबो से तोरा करे के पड़तौ। निकाल तो से ना तो तू देबे बाप दे रे। जो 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 बाप दे रे, जो भीख मांगा नहीं के समझी बेटी। नहीं। जा। हिनका इएह इच्छा है कि हम सनेस लऽ कऽ हम चलि जाए तऽ ठीक छै, हम जा रहल छी, लेकिन हमरा बेटीके नहि घरसँ निकाल। बाबू अहाँके हाथ जोड़े छी समझी नहीं, हमरा बेटीके कोनो तरहके दुख नहि हेबाक चाही। चल घर में चल। बाबू। चल घर में, तोरा घरे में बंद कर देबो, घरे में बंद कर देबो। हे भगवान, केहन हमर समधिनी भऽ गेल छी। पिछला बात के लऽ कऽ आज तक हमरा बेइज्जती करै छथिन। एहि घड़ी सनके पाबनिमे बेटी नंगेलहुँ, खीर पूरी लऽ कऽ आज से दऽ कऽ हमरा घुमा देलक, घुमा देलखिन समधिनी। खैर जाय से हमरा बेटीके खुश कऽ के रखै दो, हिनका इएह मंजूर चलै तऽ हम तऽ जाइ छी, लेकिन हमरा बेटीके कोनो तरहके दुख नहि हेबाक चाही। बहुत दिन के बाद हमरा छुट्टी देलक हन कंपनी वाला है। मैं छुट्टी कोनो काम में नहीं देता था है, कते दरखास्त सब लिखते थे तब छुट्टी दिया। आई घड़ी पाबनि है, के जा रहे घर पर है। आ कंपनी में भी काम करते करते भी थक जाते हैं। गोर लागै छी बाबूजी। ए लेभान, गोर लागै छी बाबूजी। नीके रहू, नीके रहू, भगवान भगवती करा। अहाँके देखै छी जाइ छी। हाँ जाइ छी अपना घर। बेटीके भेंट घाट नहि केलियै? बिन भेंटे केने जाइ छियै? भेंट तऽ केलहुँ, लेकिन दुखनामा नहि बतिया पेलहुँ। अहाँके माय पाहुन तिरस्कार कऽ के हमरा भगा देलक, मोटा चोटा लग। हमर माय भगा देलक? बेइज्जती खूब केलक हमरा अहाँके माय। पगला तगला गेलै हमर माय की? अब से भगा देलक? पाहुन एते दिन बियाह के भऽ गेलै, आ उ बियाह वाला बात सब घोषणीय छै। कहै छै कन हमरा ई रुपैआ दिअ, एना दान दहेज जे कतने चलो से दिअ, तभिए एतऽ आयब, नहि तऽ नहि आउ, एतऽसँ भागि जाउ। आइ तक हम अहाँके कहबो केलहुँ से कहू? आँय से अहाँ तऽ नहि कहै छी, लेकिन हमरा कोन चीजके कमी यऽ से कहू? चल जाइ छी किया, चल बा, चल चल। नहि बाबू, हमरा अपने नौकरी यऽ तऽ हम तऽ अपने चिकन रुपैआ कमाइ छी। आँय हम नहि बुझै छियै अहाँके बेटीके ने हम कसम खाइ छी, हम कोनो चीजके हम दुख नहि दै छी। आँय अहाँ पूछि लितियै, बतिया लितियै। पूछै छै तब ने अहाँके माय, पुछियो तऽ कहा देलक। हमर माइये छै हरासन, कोनो अहाँ गरीब रहै अमीर रहै, आँय स्वागत करना चाही ने, आँय कि ठोठिया के भगा देबाक चाही? आँय इएह तऽ सोचबाक चाही समधिनीके, लेकिन नहि समझै छथिन। अच्छा चलू, हम बाजै छी अपना माय पर। हम नहि जायब। नहि नहि नहि, जाउ अहाँ, हमरा बेटीके खाली नीक जकाँ अहाँ राखब, एतबे हम विनती करै छी। ई की बाजि रहल छी अहाँके? हम तऽ रखबे करै छी नीक जैती, कोनो चीजके दुखी नहि हम करै छी, अहाँ पूछि लेबै। चलू चलू, गोर लागै छी अहाँके बाबूजी, चलू। ठीक छै बाबू। नहि बाजत, हम छै तब कहाँ बाजत अहाँके। आउ बाबूजी, आउ आउ आउ। ले ई की करि रहल छी? बीड़ी पियै छी? आँय पहले ई बता हाँ। कि भिखमंगा के लेके किया अइले है तू? कथी भिखमंगा छै? हैं जाबे तू बुझै छी की पगला तगला गेलही? हँ हैं ससुर छै तब केना तू अथी कहै छी ससुर छ ससुर केकरा कहल जाइ छै जे बराबरी वाला रहै छै आ ई भुखमंगा हमरा बराबरी के नहि छै ताहि के चलते ई भुखमंगा हमरा घरे नहि रहतै ई जतऽ के ततऽ जतै केना नहि रहतै तोरा कहने हैं कि हमरा कहने हेतै हैं तू जादे बुझै छी हैं हम कम बुझै छियै तू हमर बेटा हमरा मुंह लागल बजबे हँ बजबो किया ने बजबो गलत पर हम बजबे करबो आँय आ लेन देन किछु नहि देलकै सिक्रिया किछु होय तऽ ओहिसँ की भऽ जेतै से कहू हमरा कमी यऽ हमरा अपने ने नौकरी यऽ मारि रुपैआ कमाइ छी आँय ओहि लए तू घोसने छै आँय घोसने छी एहि के चलते कि ओहि दिन कबूललकै किया जे ई सामान देबै और किया नहीं देलकै जे जब सकरता नहीं भेल। देबे के रहे त नहीं सकरती के हम अपन दोसर घर में अपना बेटा के बियाह कर जे जुड़लै से देलकै आब ओहि सब बात के खत्म कर समझा के दी पाबनि तिहार के दिन में बेटा हर हर घट घट करै छै हैं चुप तू नहीं बजे है निकल निकलो अंगना से फेर मैं कहै छियौ नहि बाजै ले बजबै हमरा लोहज लागल है लोहज एते घर दुआर बनैली पैसा कौड़ी खर्चा कऽ कऽ सोचली बेटा के बियाह में हमरा दान दहेज मिला आ आ से हमरा एगो रुपया दान दहेज नहीं मिलल निकल भिकमा निकल हमरा घर से देखबी तू बे आय जाइ छौ हमही फांसी लगा के मरि जेबो हम जा रे तू किया फांसी लगा के मरबे पाहुन बाबू पाहुन दाय बेटा आय हम फांसी लगा के रहबो मछली रे बेटा रे गेट खोल रे तू ने नहीं बाज तोरे करवा छो ऐसे निका मर जाम से निका होत हमरा रे बेटा रे जे तू चाहे छे सेहे होतै निकल जा बाहर रे बाबू रे पाहुन सब पतिया अहाँके निकलू बाहर आउ आउ किया अहाँ तमसा के गेलियै केना लम तमसा ओए अहाँके बेइज्जती कर बाबूजी तऽ हमरा रहल जेतै से कहू हैं? छोड़ू ने की करबै हम सब दिन के लिए तऽ थोड़बे छी आँय, हम तऽ इएह एलहुँ भेट घाट कऽ के बेटीके अहाँके अपन चलि जायब आ ठीक है। झूठोमे हमरा खातिर लड़ाइ झगड़ा करब तू चाहे छी ने आय कि हमर ससुर आबे सास आबे हमर जे आबे से घर में रहे आय ओ हम चाहै छियै तब ओना- रिश्ता हम तोड़ै ला नहि चाहै छियै आब ओनाहिते होतै रे हमर कोई दिन के जिंदगी है हम कोनो अपना ला करै छी जे चीज करै छी जे तोरे ला करै छी अब तोहर जे मन हो से कर कहली समझ हमरा से गलती भऽ गेलै जे हम अहाँके बात गाड़ी देलहुँ आ घर से भगा देलहुँ हमरा माफ कऽ दिअ आइ हमर बेटा हमरा आँखि जे खोलि भेलै देलक से भेलै ओहि बातके बिसरि जाउ बिसरि जाउ कथी लए आउ दोहराबै छी ओ बात सब कनिया तोरो बड़ा दुख देलियो एहि दान दहेज के चलते आय दान दहेज की हम अपना माथा पर लेकर जबै मरबै तऽ सपूता तोरे होतो आय आइ हमर बेटा हमरा आँखि खोलि देलक आइ जे हमर बेटा फँसरी लगा ली तऽ केकरा लाई धन दौलत हम रखती जा जा तू हो नीक से जे मन होतो से बनाबा अपना बाप के खियाबा का हाँ जा हम सब गोटे ला खाना बनबै छी अच्छा हाँ जा चलू बाबू चलू हाँ, जा जाओ समझ जाओ खाओ समझी पी गा खीर आ पूरी वाला झोरा लऽ जाओ लऽ जाओ ठीक है खोलि के यहाँ खाओ हमरा बेटियो के देब जमाइयो के देब कोनो बात नहि छै हमहूँ खेबै अहाँके बेटियो जमाइके देबै आ अहूँके खियाब आ जा आ जाओ अरे देर से ही लेकिन समादार तऽ बनि गेलहुँ देख लेलियै दर्शक बंधु अपने सब एहन एहन होइ छै साउस माय सब जे कहत कि दान दहेज जे बचल छै जे हमरा दिए जिंदगी भरि तक उल्हन दैते रहत लेकिन एना नहि करैके चाही अरे जे बियाह शादी दिन दऽ देलक हाथ उठा के उएह से संतोष मानी हँ अब ओहि खातिर जिंदगी भरि तऽ अहाँ ताना मारबै से हेतै हँ आ जिंदगी भरि अहाँ अपना पुतोहके दुख देबै से हैत आब जे भऽ गेलै से भऽ गेलै बात बिसरि जाउ ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती हमर समधिनी केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।